गप सुनो ने हौ। ओहिठमा रोडके जमीन छै ने, रोडके जमीन 50 मीटर छै, तऽ सेंटरसँ 25 मीटर भीतरमे कोइ जमींदार नहि रोकि सकतै। हमसब जे छै ने 25 मीटरके भीतरेमे हमसब पाइप जड़ान करबै। ओहिमे हमरा सबके साथ आइ जनपद प्रहरीके सही साहब छै ने, नगर इलाकाके इंचार्ज भी छै, तकर बाद के पी एम के इंस्पेक्टर साहब छै। ओहूमे दिक्कत हेतै तऽ हमरा सबके जिलासँ थप टोली मंगाके आइ हमसब जड़ान करबै, ओहिमे अहाँ सबके फर्क नहि पड़तै। ताहि दुआरे अहाँ सब विश्वास करू, अखने हमसब जाबे पाइप लोड भए के नहि हेतै ताबे एकमा से नहि उठबै। लिअ, ठीक छै, तब ठीक। तब ने काम करबै। अहीं सबके समस्या के समाधान के लेल काम करे आयल छै। अहाँ सबके साथ सहयोग चाही। अहाँ सबसे पछाड़ी नहि छै। काल्हिओ पछाड़ी देलियै, आइयो पछाड़ी, आबे वाला दिन में भी अहाँ सबके साथे सहयोग लए के चलबै। लिअ, एहिमे हमरा सबके सहयोग कए के आइ तत्काल अखनी जे छै रास्ता खोलि देल जाउ। हँ, अखने जे छै से पाइप लए के जेबै, तब अहाँ सब कुछ नाश्ता पानी कए के चलू, सब चलू, सबको सबको चलू। से हम अपने सबसँ अनुरोध करै छी, अखने जे छै एकरा रास्ता खोलि दियौ आ सब गोटे चलू, मिलके करबै। सब सारा प्रशासन रहतै ओहिठमा, आइ जड़ान करबै हम पाइप।